कह दीदी बहु घर ध्यान कर दे ने तो देखने लो बैठ के चौड़ी में के ध्यान करी। ए से बात है, रुक एकर ध्यान तोड़े छियै। हाँ। बुझली? भैया सब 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 सब। दिमाग न हो तोरा सबके हैं? ध्यान में रहलिए बैठल, हम अकेला के ध्यान तोड़ देले गे। उर्वशी मेनका छे दुनू। आय हो, कथी हेतै ध्यान के हो? जुआने में ध्यान करै छ आय। ये बउआ, संस्कार न हो तोरा सबके देले गार्जियन तऽ केना जनबी ध्यान बच्चे में करी छै कि जवानी में करी छै कि कहिया करे के चाही। देखी बटोही काके बेटी, सुन ले गे बहिन, ध्यान करे के कोनो उम्र न होइ छै। भगवान के भक्ति करबे, अपने आप के जनबे बौआ हम के छी, एहिके लागी उम्र जरूरी है। रुका ना, कान में गुज्जू करै छी। जो यहाँ से आ ना कोनो आदमी कहीं आयो बैठ। भैया। सुन। सुन ना, एने घर में बहु ध्यान नहीं करे दे तोरा से चोरी में आबि के एना में सांप कीड़ा काटि लेता हो। ध्यान सब चोरिये में कल जाइ छै। आ जो जो तू सब आ तो सुन। खेत में बैठ जा ना, बिया वाला खेत में आरो बढ़िया रहता ने। गे, हमरा कहाँ बैठे के है हम जानै छियै, बुझले? आ तोरा कहि दै छियौ, दोसर आदमी जे ध्यान करे ने तो ओहि बीच में डिस्टर्ब न करही के। कैला हमर मन, हमर मन, हमर मर्जी, हम करू। रास्ता पेरा हमर जइबै अपन कथू करबै। तू ध्यान कर, तू ध्यान में खोयल रह ना। हाँ। जाइ छी ज्ञान बट्टा से नहीं ठेठ। कत कत तकी हम कत चलि गेली कोरही बा से नहीं जा हम पीत लड़ी ई छड़ा रहबो नहीं करही बाप बेगर, एकरो तऽ चाही बापे। हम खेलबै छी तऽ नहि भेलै। कहाँ कतुक देखै छियै। ये भुल्ला ये। हाँ। ई बा कत बिजी रहै छी, हल्ला पार छी तऽ नहि सुनै छियै। कहू ने, कथी भेल? कहले भैया के देखले कतुक जाइत? भैया के? हाँ। नहि, कथी भेल से? होती कथी, देखियो घरे उ ध्यान करै छलै बुझलियै, आ वही बात लागी नहि करऽ देलियै, कहलियै तऽ भागि गेलै कतऽ नि कतऽ। है तऽ ध्यान करी तऽ करऽ दिअ चाही, नहि तऽ केला अहाँ सब रोक टोक कऽ दै छी ओकरा। चुप, अहूँ तऽ छी तही में के आइए। ई बच्चा है तऽ ई बच्चा के नहीं रखती से कहू तऽ हर समय उ खाली ध्याने करते, 24 घंटा रही खाली ध्याने में बिजी। है तऽ भगवान के जे भक्ति करी तऽ बढ़िया बात ही ने, आ ओहि बच्चा के अहाँ नहि राखि सकै छियै? आइए अहाँ जेना बजै छी तऽ कथी भगवान के भक्ति कैला से पेट भरि जेतै? आ एकरा के भक्ति करतै? एकर भक्ति के करतै? अहाँ। हम राखू? अहाँ तारो बिगाड़ऽ वाला बात बजै छी, बुझली कि ने? हम नहि देखलियै, जाउ। नहि देखलियै तऽ केना कहू ने नहि देखलियै तऽ ओते ज्ञान के हमरा दै लगलियै। है अहीं सबके कारण से ओकर मति उति भगवान पर गेल है, अहाँ अहीं सब बिगाड़ि देबै। तऽ ना नीक बात कहैत मर्दासन के ओना कटकटा के लग। है अहीं सबके टॉर्चर के कारण से उ ध्यानी बनि गेलै, न तऽ उ ध्यानी बनऽ वाला छलियै। हे देखू, कहि दै छी, फेर हमरा पर आरोप नहि लगाउ, बुझली कि ने? आ ये बहु नहि होतै सम्हारल तऽ कैला बियाह करतै? बियाह केला करी है? सुख शांति ला। अहाँ सब तो सब दिन क्रांतिये केलियै। आ ये एहन बात जे अहाँ बजै छी ताहिके मतलब कथी? उ खाली रही ध्यान में बिजी, न बेटा के देखी है न हमरा देखी, हमरा की चाही, कतौ जाय के मन है, खुशामत कहि कर रहि जाइ छी मर्दावा के, लेकिन एकटा बात नहीं हमर सुनी, ओही सब ला हमरा पीत लहरे, बुझली कि ने? हाँ तो उहे सब कुछ त्याग के ध्यान करऽ पड़ी है तब होई भगवान के भक्ति, न तो ओना ई नहीं होई। ध्यान के नाम सुन के ने हमरा तो मन करे ओकरा हम माथा फाड़ि दू। तो जाओ माथा फाड़ देबी, हम तऽ नहीं भेटतै देखलियै। मर्दावा के तऽ माथा फाड़बी की। तऽ जा। हमरा कुछ शौक हबे नै आय, उ खाली ध्यान करत फिरतै, ओकरा तऽ जाइ छी हम ताकऽ, देखू ने कथी करै छी से। जाओ जाओ। एहने एहने मौगी रहते तऽ मर्दाबा सबके सवेरे पागल कर देते, तुरंत रांची जाए पड़ते। कहीं देर बकवास की केलके तऽ बुझाइ है हमरे पागल कर देने हो बाबू। माथा दुखाए लागल हमरा, टेंशन दूर करे लागी फोनो करऽ पड़ते। कलाइर पर चट्टे घास भऽ जाइ हे। साँझो के my गे। देख के नहि चलै छी भौजी। नहि देखलियै, अपना धुन में जाइ छलियै। आइयो बम बम साँझ पड़ल जाइ है अखनी तऽ कैलो कैलो बैठ कऽ ध्यान करै छियै। साँझ पड़ि गेलै से हमहूँ जनै छी भौजी, हमहूँ आब जेबे करबै कनी देरमे। जाउ ने, साँझ पड़ि गेलै, घरमे बैठ कऽ ध्यान करब, चौरी चाँचरमे कहाँ कोइ अबै है। घरमे घरमे नहि ठीक होइ छै कि जानबे करै छी हमर परिवारके है। तऽ परिवार तऽ ठीके कहैए अहाँके, जकरा बाल बच्चा रहतै से एना बाल बच्चा पर ध्यान नहि दऽ के एना ध्यान करने फिरतै। बाल बच्चा पर केना ने ध्यान दै छी भौजी? बाल बच्चाके जे सब हइ से तऽ हमही करै छी ने, आ कनिका ध्यान कऽ लै छियै से हमरा परिवारके नहि पसन्द। टाइम टेबुलसँ जे होइ छै छौड़ाके खेलेबे करै छियै, आ घरमे कते झेलै छी कथी कहू। है, घरवला घरवाली में ओते होइते रहे, चौरी चाँचर में बैठल छी, साँप कीड़ाके टाइम है। चलू चलू, घरे चलू। भौजी, साँप कीड़ाके बात नहि, गुरुके शरणमे छी, चलि गेल हम। आ मारे चाहे जियाबे, पूरे समर्पित छी गुरुजी पर। तब गामके लोग कहे बौआ जे अहाँ दिए पागल भऽ गेल है के, माथाके इलाज उलाज करेबै तऽ नहि होतै? करा लेबै भौजी, जब कराबे पड़तै तऽ करा लेबै। चलू ने, अबै छी हम कनी देरमे। करा लेब। देखै नहि छियै मौसम पूरा अन्हार भेल जाइ है, क्या नहि गेली कोइ लै लए, बैठल रहै है। हे भगवान, कोनो नशा पानी करितियै ओहू ला समस्या। ध्यान कऽ के भगवानके खोजै छियै, अपने आपके खोजै छियै, ओहू ला समस्या। ई दुनिया एहने है। कते बौआइती कोढ़ीबा से निदान हम खाइ गेल छी बौआइ के बौआइ के। ए आब तो जाइ छ ध्यान कर। ई कोइला हम सुहाग सन के बात बाजि दै छी दीदी, हमरा ओइसे भी पीत लड़ल हब। नहीं नहीं, घर वाला ओना ध्यान करे छ, तोह जे ध्यानी भ जेबो ने तऽ ठीके रहत, दुनू पागल नहीं तऽ करियो। अहाँ सब मजा लै छी दीदी, नहीं कते चिकन हंसी लगे अहाँ सबके। घर वाला रहते हुए भी बुझाया घर वाला नहीं, एकटा बात नहीं सुनी मर्दबा। अहाँ सब जे देखै छी तऽ समझेबी से तऽ नहीं होइया, लेकिन दोसर के मजाक उड़ाबऽ में बड छी अहाँ सब। कनिया कनिया हे, नहीं खिसियाब, हम घास लगाबै छलियै, ठेस लागि गेलैया तऽ बड बात कहलियै तोहर साँइके, कहलियै धिया पुता पर माया नहीं यऽ, केना छोड़ि देने छियै? तू कहै छलैया जे बोलू सब कुछ हम करबे करै छियै, आ एक रत्ती ध्याने कऽ लै छियै तऽ कथी भऽ गेलै से बोलू हमर घरवालीके नहीं पसंद। दूर कथी कहत दीदी, उ ध्यान करे है एक रत्ती, मान लू ध्यान करी तै के टाइम टेबुल होई ना। हाँ। 2400 घंटा रही वही में लागल मर्दबा, कहली कुछो तो मगन रही कथू में, एहनो कहूँ भेल? कहूँ भेलैया अपन साँझ बिहान कखनो काज करतै। आब अखनियो देखै छियै बुझाइ 2-3 घंटा से बैठल होतै ओहि लए। कतऽ देखलियै दीदी? ओही लए, ओही लए, उ जे हाँ परती पड़ल। हाँ। घरारी ओही पर। आब कहू तऽ अहीं सब नीक बुझाइया, साँझ पड़ल जाइ है, घर में भनसा भात करऽ के है कि नहीं करऽ के, से कहू तऽ? तऽ करे के है कि नहि? एकरा धरती तबे ने हम करबै। हाँ से बात तऽ है। भोर होइते 4 बजते उठ कऽ ध्यान करऽ लगी है, साँझ पड़ते उ भागि जाइ है। ई कथी है, भरि दिना बच्चा के हम भोकू? किया नहि गेलियै? ई कोन पा, हम तऽ कथी कहै छियै कनिया, डॉक्टर से देखा देब, चेक जाँच करा देब। कोनो बेमारी रही तब ने चेक जाँच करबही दीदी, ओकरा तऽ ध्याने के बेमारी पकड़ि लेने, कुछ नहीं होई ओकरा, केकरो बात नहीं टेरी। हम कथी कहै छियै, एक बार राँचीए लऽ कऽ जा, कहूँ पागल ने तऽ भेल जाइ ह। आँय ये दीदी, अहाँ सब तऽ बाते नहीं बुझै छी, ये उ पागल नहीं है। नहीं है। अहाँ उ चाहे है कि केना कऽ हम पेराय, केना कऽ उ टेंशन में रहे, से उ मात्रे चाहे ही, बुझली कि ने? उ तऽ घरवाला घरवाली के बात है, कहूँ तोरो में कोनो त्रुटि होता तब ने उ एक बागे ध्याने करे मन रहे है, भगवाने पछाड़ी रहे है। आब से तऽ हम नहीं कहि सकै छी, हमर बात के अन्यथा नहीं लीह, बुझलह? बुझै छी दीदी, उ जे आब ध्यानी ज्ञानी बनि गेलै ने तऽ 4 गो लोग तऽ हमरे में गलती तकतै, कहतै पीट छलै घरवाली गरियाबै छलै ताहि लागी बनि गेलै, नीक बात तऽ कोइ नहीं कहतै। हमरो मन हब दीदी ने, बड़ दुख लगैत रहैया, पहिले मर्दावा नहीं छलै एहन, बड़ चिकन छलै, क्या ने गेलै जे से ध्यानी बनलै, एकोटा नहीं मन के बात बुझैत रहै, करही बारे तऽ की चाही नहीं चाही। अहीं सबके देखै छी भाईजी सब देखू तऽ कते मानदान करे, कते प्यार करैया। ओ बात तऽ होय। तब केना कहै छी, कोन महिला नहीं चाहत रही कि हमर घर वाला प्यार करे? अब कथी कहियो हम, जा लाइव लह गे जा, कीड़ा फतंगा के टाइम है, साँझ पड़ल जाइ है, बुझै छ? अहाँ कहै छी लाबै ला दीदी, हम तऽ कहै छी कोहिबा के डसि ले ओहिया। पागल छ, बच्चा के मुंह देखै छ, अखनी ओकर कोन अथी भेल है से उ बुझी दीदी, से कहू तऽ उ बच्चा के मुंह देखते अभी तक केना के एकर भविष्य नीक होतै कि उ कोन बाबा बनऽ पर लागल है उ? कनिया जे ठीक होतै ने से कर, हम तऽ सेहे कहब, हम कथी कहब, भारी लगैए हमरा, जाय दे। दोसर के हम कथी कहबै, अपने कोढ़ीवा नहीं नीमन है। ई बजर खसुआ सब सब बात कहनी सुना के दऽ देलकै, सब लोग आब थू थू हमरा पर करते, कहते एकरे में गलती है। जाइ छी ओते कोढ़ीवा के रासबी हम। देखी आइए बैठल हो कोढ़ीवा नहीं था न, पहले ओकरा सम्हार तब ध्यान के सम्हार है। ए उठू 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 ओ ए बुझाइ तोरा सच्चो के दुलार करै छी तू नहीं? ए उदास नहीं देखा ना हमरा, तू हंसी छ त हमरा खून गरम होए, बुझली छोटा कि ना? सन्यासी। मन कर बत्तीसा झाड़ देती तोहर हम। कथी बदले कथी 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 छोटा सन्यासी है? अहाँ देखा नहीं बनती उ, बुझली कि ना? अहाँ के तो छाह में छाह हमरा ओकरा नहीं मिझराई देबै। तऽ केकरा जी का बनती? अहाँ जी का। हाँ तऽ कथी हमरा देखा नहीं बनती तऽ कथी अहाँ देखा? घोघन मुँह है, ने बजे ने भूख के आ तरह तरह काट के से छी अहाँ। कैला चलि एलियै? हम तऽ अबिते रहलियै ने। तू अभी छलिए? टाइम कते भेलै से नहीं सुझाई हौ? खाना बनबा के नहीं घर में? ई बच्चा के के रखते हम? नहीं कहलियै, हम अबिते रहलियै। अबिते रहलियै तऽ कथी कर छलियै बैठ कऽ? चलू ने। तू तऽ नाम घिना के धऽ देले रे कोढ़ी बनै तन। अखिनते हम रास्ता में जाइ छलै सप्तरी वाली दीदी तऽ हमरा उ चार गो बात हमरे सुना देलक कि तोरे में खराबी होतो तब बोलू तोर साइयान बनि गेलो। कथी हम तोरा कर छी से कहि तऽ? कहि ना, कहिए तोरा मारलू, कहिए तोरा हम गरियैलो से कह ना, कथी कहलो तोरा, कहिए कथी कहलो से कह ना यार। बौआ है तऽ न देखै बौआ छियै। है तऽ तू कहैत होबी लोक के मारे तब हमरा लोक कहै है, बुझलिए? ए अहाँ जी का हमर दिमाग न है, बुझलिए, जे हम सबके कहबे कथी होइए कथी न होइए। अहाँ से बढ़िया दिमाग है हमरा। बोलू न तऽ बाजी न दै छी तऽ कथी कहू? तऽ बाजी न चोफा गोफा छै आ तोरा तोरा कथी मन में चलैत रही हौ? आय झगड़ा करो बने में, बने में झगड़ा तऽ करो। कथी तू ध्यान कराइबे बन में? हम तोरा से झगड़ा नहीं करबो बन में। चलू घर। नहीं जेबे हम घरे, केले जाऊ घरे? ए या या या। दिमाग चाट के धो गेल हवा। जब तोरा ध्यानिया बन के रहो, बड़ ज्ञानी बाबा छे, सबके ज्ञान बटले फिरी छे, तो तू हमरा जरा कैला बियाह कर ले? कैला हमर जिंदगी बर्बाद कैली तू? कैला करली है? आय बकार हरण भ गेलौ, मुंह में लखवा मार देलको, बजबे कुछो। एते बजै छी तऽ अहाँके बढ़िआँ बुझाइए? चौरीमे लोक सब सुनतै कथी कहतै? तऽ से लाज तऽ तोरा होइके चाही ने, एहन करनी केला कर छे से तोरा गार सुना पड़ियौ। आय देखियौ, हम शांति से बैठले रहै छी, केकरो कोनो धार बिगाड़ न करै छी, बुझलियै? उहे तऽ बीच में समस्या है, तू शांति बैठी छ ने तऽ हम अशांति भ जाइ छी, बुझलियै? ठीक है चलू, हम अहाँ जोरे यहाँ नहीं, हम एकटा बात कहै छी, ध्यान छोड़बै कि नहि छोड़बै हमरा उ नहि पसंद पड़ैया। चलू, एकरा भूख लागल है, चलू। नहीं, हम नहीं से बुझै छी। आइ हाँ आप कहू तऽ कहू हमरा ई बात। इस पहिले कते चिकन छली शुरू बाज ने बियाह के कैली तऽ कते चिकन हंसी मजाक घूमे रे फिरे रे हर चीज कहै छली, जहिया से ध्यानी बनल तेज तऽ बुझाइ हमरा दिशा तकबो नहीं करत होबी यौ। चलू ने, एकरा भूख लागल है, बाद में। हे पहिले हमरा बात के जवाब दू, हम नहीं जाय वाला छी घरे। हम ध्यान न छोड़ब, बुझलियै? नहीं छोड़बै अहाँ। नहीं, चलू। तऽ ककरा छोड़बै अहाँ? रे कोढ़ीबा बाज न रे लखवा वाला रे, रुक ना कोढ़ीबा, तोरा से तऽ my clear करा के रहबो कि तोरा कथी चाही। बढ़िया लगियो ने? हाँ। अरे भैया, ध्यान टूटि गेल कि केला ना साइड भऽ के जाइ छ? टूटि न गेलै गे बौआ, तोड़ि देलकै। आ तू एना कूदि के चलै छै तब ने हम साइड होके चललियै, बौआ ले ले छी ने। आइ हो भौजी, ध्यान तोड़ देलक, भना तोड़ देलक। एहन आदमी केनाहिते होतै, चोरी में जाके ध्यान करै छै। ध्यान गेल, कोन आदत लागल है एना कऽ के ध्यान करे के? तखन ने से बुढ़बा जे करै ध्यान। रे कोढ़ीबा रे, रुक ना तू। चलू बौआ, घरे चलू। कथी भेल? रुकू ना अभी। बा चुप ना अभी, दिमाग नहीं खराब कर। तो भी सब तोरा होलो पर छ त सुनाई नहीं हौ? आइ सुनाई नहीं सबरा मगन में तू जा रहल छी, कान में हो घाव भ गेल से नहीं सुनाई हौ? बिजली तरकल है कनियो से कथी? हाँ, ओहे तेने बुझाइ। घरे चलू ने, घरे अहाँके हमरा मारही के मन होइत ने तऽ मारब। ई सब देखते यहाँ की सीखते? काल्हि भेलै इहो सब ससुरा में जाके घर वाला के मारते। तोरा देखा घर वाला रहती त पिटबे करती कि कथी करते? आइया एहन घर वाला रहते त अहाँ सब कथी करबे से कहू त? सीधा टांग पर टांग धरबै, सीधा चीर दे। सुनली, देखली, सुन न कान से कथी कहलकू से। ये बौआ। हाँ। तू सब कैला एना बजै छै? आँय? आयो भैया, सही बात तऽ कह, तूने बौआ के रखै छ आ नहीं भाभी के तू देखै छ आ खाली ध्यान में ना कके रहै छ, केकरो पीत लड़तै ना। हम अहाँके कहलियनि बौआ जब धइए लेलियै तब केला पिताइ अले छी? ले ये ले। कते सफाई दै अहाँ सब लोग नहीं, से हमरा- देखियौ ना कनिका ई। एकटा बात सुन, ए आ ले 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 अखन ले। तक तू हमरे बेटा के कन बिछा ला पढ़ी बानी त ला एनी। चिन्हबे न करै बजर छै बुझाइ। तोरा त हम ऐर देबौ, ऐर देबौ। अहाँके एक रहल खाना बनाबे के लागी बौआ के धर के साथ चलते चल चल अपना धऽ लेबै ने। लो भाभी, जाइ छी हमसब। होते जाऊ। झगड़ा नहीं कर, मिलजुल के रहो भैया। एना नहीं करी है काल्हि से, बुझला? तोरा ध्याने करे के हवा तो घर में कर, लेकिन कनी देर कर, लेकिन कर। सीख कुछ। आइ काल्हि के छोरी तोरा ज्ञान दऽ के चलि गेलो, ओतनो से दिमाग नहीं खुली हौ। अहाँ जे बजै छी ओ दुनू छौड़ी हमरा से बेसी पढ़ल है, जे ओकरा से हम सिखबै। तोरा से बढ़िया तऽ हम मूर्ख आदमी के देखै छी, बुझली कि ने? कमा खटा के कम से कम अपन बहु बेटी के तऽ खुश से तऽ रखे है ने। तू अपने आप के समझै छी कि सबसे बड़का ज्ञानी हम ही छियै, तोरा जकाँ पढ़ल लिखल कोई हेबे नहीं करे, कोई ध्यान हेबे नहीं करे। कभी कभी आदमी ने मूर्ख आदमी नीक बात सिखबी पढ़ल लिखल के, बुझली कि ने? तू तऽ ककरो बात सुनबे नहीं कर छी तऽ नीक लगतो केना? अभी झगड़ा करब कि चलो? हमर बात सुनबी कि नहीं से हम पहिले कहै छी। जा दोस्त, रास्ता पर केला हल्ला करै छी दुनू प्राणी? यौ देखियौ ने केना ने केना साँझ पड़िते सब दिन रहै छी झगड़ा करे लगे। तऽ बात की है, अहाँ सबके समस्या की है? केला रहै छी एना झगड़ा करैत? कहियो रास्तामे तऽ कहियो खेतमे तऽ कहियो पोखरिमे तऽ कहियो कतौ। धऽ दी चार ले थूक एकरा, एकरा कोनो काम नहीं धंधा सुझाय, खाली बैठ के ध्यान कर देते। कहू तऽ बढ़िया बुझाय अहाँ सबके। हँ दोस्त, काम काज नहि करै छियै? काम काज जे नहि करबै तऽ ई जे दू दू आदमी तीन तीन आदमी खाइ छै जे कहाँ से औतै? काम तऽ करिए रहल छी हम अपन। तब केला एना केला एना बजै छी तब? तब पहिले एना बजै छियै, ओकर चालि चलन नहि निमन है। कथी चालि चलन नहि निमन है? हर समय ई घरे रही है तब कतौ के जाय तऽ खाली ध्याने करऽ पर रही है। एकरा ध्यान छाड़ कोनो काम धंधा है कि नहीं? चौरी में जाय खाने तऽ खाने रोड पर जाय तऽ खाने वही जाय, सब लोग हमरा थू थू करैया। 2 घंटा मात्र ध्यान करै छी, 1 घंटा भोरे 1 घंटा साँझ के। है तऽ ओ तऽ बढ़िया बात है कि ध्यान करना। देखियौ ने ओहो ला समस्या एते होइ छै ने जे कहियो आइ हमरा 2 महीना से घरमे हमरा चैन से न, जब भी जबी ने तभी झगड़े करतै। आ उहे दोसरके घरे रहितै ने, अहीं सबके घरे रहित तऽ अहाँ रहिती कते बेरी मारले कि मारि देले रहिती अहाँ। नहीं नहीं, एकटा बात कहू तऽ जब एकरा ध्याने करे करे एकरा बाबाजीए बना करे ते हमरा जर कैला बियाह केलकै? खाली ध्याने करे पर रहे, हमरा दुनू बेटा बेटा पर ध्यानो नहीं दै ह। दोस्त देखियौ, कथी न ध्यान दै छियौ ना, यहाँ पहिलका जखा नहीं छी, पूरा बदल गेल छी। आब हम बुझि गेली पूरे झगड़ा के जड़ि हम बुझि गेली। दोस्त सुनू तऽ, जब अहाँ विवाह केलिए तऽ ओकरा प्रेम भावसँ जे नहि रखबै, अहाँ अपनेमे खाली रमल रहबै तऽ ओ आदमीके बुझेतै कि नहि हमर जिंदगी व्यर्थ है कहि कऽ? जो ध्यानी आदमी तऽ आओर बेसी प्रेमी रहे तऽ प्रेम लुटैयौ ने बाल बच्चा पर, घरवाली पर। प्रेम बुझतै तब ने प्रेम लुटबै। प्रेम केला नहीं बुझते? प्रेम के थोड़े कोनो भाषा होय, प्रेम देखाय है, व्यवहार में अबे है। तऽ ओहि सबमे कोनो कमी न छी कैले बुझली, लेकिन जब भी जे जाइ छी ने तब भी रहै छै झरैके के बजैत। हमरा ध्यान से नफरत है, बुझली? ई बात तऽ ठीक नहि भेलै, लेकिन त्रुटि अहाँ करैत होबै तब ने ओकरा नफरत भेलै ध्यान हम से। अपना तरफ से कोनो त्रुटि न। ये झूठ केला बजै छियै अहाँ? झूठ नहीं बजै छियै? कथी झूठ हम बजै? जेना जेना अहाँ कहू कि अहाँके कथी इच्छा ओ पूरा नहि करैया। देखियौ, ई ध्यान नहि करै छल तऽ पहिले बड्ड नीक छल। जेना कतहु कहै छलियै घूमऽ चलू ने, ये फन्ना जगह चलू ने, ये फन्ना चीज आनि दू ने, तऽ तुरन्त हाजिर भऽ जाइ छलै जाय लागे। आ अभी जे हम कुछो कहै छी तऽ कहैत रहे हमरा एहि पर मने नहि है, हमरा ई चीज पसन्दे नहि, हमरा ई नहि नीमन लगे ओ नहि। ताहिके मतलब कथी यौ? दोस्त, ई बात गलती कऽ रहल छी अहाँ। हम बुझै छी कि अहाँ ध्यान करै छियै तऽ अहाँ संसार प्रति धीरे धीरे नीरस भेल जाइ छी, लेकिन ओकरा तऽ संसारसँ अखनी लगाव है तऽ ओकर समस्या तऽ अहाँके बुझऽ पड़त ने। बुझि गेलियै। अब अहाँके रहि गेलै घूमे जाइके मन है ने, काल्हि चलू जहाँ अहाँके घूमे मन है, चाहे अभिये न होबऽ घरे खाना बनाबेके मन न बनाउ, चलू चलै छी। घूमऽ के बात नहीं है। अहाँ हमरा सबसे पहिले अहाँ हमरा पर ध्यान नहीं दै छी, हम नहीं कुछो जानै छी। एकेटा बात अहाँ हमरा कहू, अहाँ ध्याने करब कि अहाँ हमरा राखब से कहू। देखियौ दोस्त, केहन बात बोलै छी। देखियौ देखियौ, ई बात अहाँके ठीक नहि भेलै। अहूँ कनि बातके बुझऽ पड़लै अहूँके। जब एकरा ध्यानमे मन लागि गेल है, दीक्षो लऽ लेने छी दोस्त, तब जब जय गुरुके समर्पित भऽ गेल है के तऽ देखियौ ई चुनाव नहि करे दियौ एकरा कि ध्यान करब कि हमरा राखब। देखियौ, ध्यानो करतै आ ओ परिवारो चलौतै, बुझलियै? तऽ जे त्रुटि छलै, त्रुटि तऽ बुझलियै ने दोस्त, अहाँ अपन अहाँ ओकर इच्छाके नहि मारबै। ध्यानी व्यक्ति प्रेम सदा लुटबे है संसार में, ई नहीं कि अपने हंस खुशी के लागी जिए है। देखियौ हम सब बात बुझै छी। हाँ। बुझलियै दोस्त, लेकिन लेडीज सबके जे होइ छै ने, बुझलियै, से एकरा सबके कथी कहबै कि एकरा सबके मन रहै छै बौआइते 24 घंटा, बुझलियै। तो एना करू तब दुनू प्राणी जाओ ध्यान करे ला। नहीं से- ऐसे बात ही से कथी कहाँ बात जाइ है छै? लाजो नहीं लगी से- से ना से बात। कहियौ ने, हे जतै। दोसर छौरी सबके कथी कहतै, चलू ना हमरा जरा ध्यान करो बोलू त बढ़िया रही बोलू। आज तक ले हमरा नहीं कहियो कहलकै, दोसर छौरी के जते बाइक पर बैठा के ल जते भोरे गलत भोरे। नियत है दोस्त अहाँ के मन में। केहन बात बजै छै, हमरा कहियो अहाँ देखली आइ तक कोनो छोरी तो नहीं देखलिए तो आब अहाँ बुझाइ बदलि गेल छी अहाँ। अहाँ साफ साफ बात बुझू की नहीं नहीं, तो दोसर छोरी के लऽ के जाइ छी अहाँ आ परिवार के लऽ के केला नहीं जेबै। भगवान, ठीक है, तऽ ई जाय ला रेडी होतै तब ने एकरा हम ले जेबै। हमरा बुझाइ अहाँ सुंदरता के चक्कर में पड़ि गेल छी दोस्त। यौ हे, अहाँ नहीं बाजू बेसी, बुझलियै। हम ही उल्टा बेसी बाजऽ लगलियै। तब अहाँके अपने मन से जब हम की छी न छी से हम जनै छी ने, अहाँ हमरा तऽ कहब से जे बुझबै। बड़ जनैत रहितियै अहाँ, बड़ ज्ञानी रहितियै तऽ परिवार अहाँके रोड पर केले हल्ला करैए यौ? हैं? ओ सब मूर्ख है। हाँ, दोसर के अहाँ मूर्ख कहैत रहियै। देखलियै सब है बुझलियै? मूर्ख है त ई विद्वान है। अहाँ विद्वान बनल चुप रहू। अहाँ, चुप। न बाजू अहाँ ज्यादा। बजै छी से हमरा पीत लहरी हवा। देखू अहूँके हम समझा दै छियै, जखनी ओ हम ध्यान एगो बात साफ कहि दै छी, बुझलियै, चाहे कोई रहे चाहे न रहे, चाहे हम ही रही चाहे न रही, लेकिन जब तक रहब न हम ध्यान न छोड़ब। देखलियै कथी कहियै से सुनि लियौ बात, ध्यान कऽ काटि सीधे सुति रहत, टोक जेबै तऽ नहि बजी है नहि भूकी, बौक बता जे खा रही, पीत लहरत कि नहि लहरत से कहू तऽ। है ई तऽ खराबी है अहाँ में। जब ध्यान कऽ कऽ अहाँ एबे करै छियै तऽ सुति केला रहै छियै, अपन बच्चाके खेलायब, घरवाली जरे हँसब बोलब, हैं ध्यान में अहाँके ओ चीज नहि सिखबैया। ध्यान कऽ के अबै छी घरे तऽ सब प्राणी सुतबे करै छी, कथी रातिमे पानि पीटैत रहै छी, से बात कहू तऽ हमरा कैला झूठ फूस। देखू ज्यादा नहि बाजू, बुझलियै। ता दुए दिन पकड़ा झगड़ा करते रहे छी कि तो नहिरा चलि जो, बोलो हमरा ध्यान में डिस्टर्ब होइया। 2 दिन से सब कहैत रहे ध्यान। दोस्त यौ, 2 दिन से न, ई 2 महीना से हमरा से झगड़ा करै छी तऽ उल्टे कही अहाँ अहाँ आरो हमरे आब न चिन्हे लगली। देखू हम एकेटा चीज कहब कि ध्यानी छी अहाँ, बड़ बढ़िआँ ज्ञानी छी अहाँ, बड़ बढ़िआँ, लेकिन परिवार अहाँके केना खुश रहत, अहाँके बेटाके भविष्य केना के बनत, ताहि तरफ अहाँके सोचऽ पड़त। अहाँ बड़ ध्यानी छी ने, बड़ ज्ञानी छी ने, तऽ अहाँके घरवाली दूटा बोली अहाँके कहबे करैए तऽ अहाँ बर्दाश्त कऽ लिअ। ल ठीक, बुझि गेल। झगड़ा अहाँके अहूँ कहाँ झगड़ा इहो करे है तऽ नहि झगड़े करे है, एकरा मुँह कान से कोई कहती कि झगड़ा है, पीटित रहिए हमरा मारित रहिए। तऽ ध्यानी व्यक्ति के ई काम हे होइए। ज्यादा नहीं बाजू, बुझली, हे चुपचाप चलू, अहाँके जे मन होइत ने से करब। हम एकरा कहै छियै एकेटा बात, देखू हमर मानसिकता कथी हवे, ई ध्यानी बनू ज्ञानी बनू, कतनो ध्यान करू, ई पहिले जखा छलै हमरा सुन जरा हंसी बोलते माया प्रेम करै छलै तेहने रहती तऽ हम कुछो नहीं कहबै एकरा। ल ठीक है, तऽ अहाँके माया प्रेम करऽ में की जाइया? बुझि गेलियै हम बात। ल चलू चलू चलू, ल बौआ के बनबे धऽ ने लै छी। ओहने लाउ ने धऽ लै छी बौआ के। हँ लू। तऽ कहाँ बात जवाब, बात के जवाब देलियै? ए, हीरो। देखलियै, यौ, कहलक बनबै तहिना ने ने। पहिले तऽ जीका। हाँ बनबै के, बनबै केला ने। कहि देलक आ घरे जाके लियौ तऽ बढ़िया जीका रहब, ल, चल। सजाव है बढ़िया जीका रखबै, बुझलियै कि नहि? देखलियै जे सुनिए से तऽ थूके धैया। अहाँके ने एहने चालि छिछा रहत आ न सुधारत ने तऽ मजबूरी में हमरा अहाँके छोड़े पड़ि जेतै। देखी कहि दै छी करहीबा नहीं सुधरबे नहीं तऽ फेर कहि दै छी ओहने बनि जेबो हम। हम अहाँके कई दिना मारलियै, अभी अहाँ हमरा 10 बेर मारि देलियै, गाड़ी देली 10 गो, तैयो कथू बजै छियै? तऽ गलती होबे तऽ कथी बाजब? कथी गलती है? कहि देली ने अहाँके एके बेरिया, एहने चालि रहत तऽ समझ लेब अहाँ अपन देखब, हम अपन। हाँ जो छोड़ दिया हम कऽ लेब दोसर बियाह लकवा वाला।